काजमे लागि गेलियै बुझली। हें, तऽ की चढ़ेने छियै चूल्हा पर? अल्लू अल्लू उसनै छियै? बे देखियौ रे, अल्लू किया यहाँ उसनलियै? ओ फालतू के ना गैस हमरा जे खत्म भऽ रहलै हन। आलू के चीर के तब तुरंत तरकारी बना दियौ। अहाँके तऽ वएह दिन ने कहलहुँ कि ई जे है हमरा बेटीके ठरसगाइ भऽ रहलै हन, बुझलियै? तऽ धरफड़ धरफड़मे दिने देखार सब किछु हेतै, बुझली? आलू जे उसनैके नहि, ओकरा उतारि कऽ चीर दियौ आ सब्जी बनाउ, बुझली? हँ, सब सब दिन ने भऽ जायके चाही। राखू आ तखन उतारबै आ तुरते भात चढ़ा देब। ठीक, राख। दाय गेल मुनिया। मैं रूपनगर के ना रानी हूँ, मैं दिल किसको दूँ? मैं रूपनगर के रानी हूँ, मैं दिल किसके दूँ? अगे या कथी ले कोन फान तू करै छ? आय, कोन तू अचार नक्षत्र में जन्म लेला से नहीं जाय। जोगार लगाय अबै छी आ जोगार भगैठ जाइ हौ तोहर। आय, बियाह भेलौ नहीं अखने से तू किया कूदै छ आ रूपनगर के रानी बनि रहला हन? आइ हमर बियाह हेतै ने? होलौ नहीं ना, अखन हुए वाला है ने। हाँ। तें दुआरे स्थिर कऽ कऽ मन के राख, एते उतावला नहीं हो। बाबूजी। आँय? देखियौ, आब ठीक से सब चीज पहनलियै, नीक लागै छै? सब कुछ ठीक है। हाँ। बुझले? हाँ। लेकिन जे है तू ठीक ठाक रह, कोनो तरह के हरकत नहीं जे है करे लगी हन। कहाँ कुछ हरकत करै छी बाबूजी? हरकत के मतलब नहीं बुझल ही? कथी? जकरा से तोहर बियाह हम लगा रहलियै हन, हाँ। ओ चुल्लूपुर के चुल्लू जमींदार भेलै। आँय? चुल्लूपुर के चुल्लू जमींदार। चुल्लू जमींदार? हाँ, ऊ है। ऊ हमरा एक के नंबर लगतै? खानदान के लोग एना कऽ कऽ रही है। बाबूजी, ई अहाँ की कऽ देलियै? कह नहीं दे, एना कऽ कऽ रहने गे। बाबूजी, ई तऽ लहंगा वाले ने। मिथिला के नारी नहीं रह, बुझला? एना ताकि रहबै। उहो कहतै जे कोन इज्जतदार आदमी के तऽ ई बेटी है। सबे हार सब तऽ झपा जाइ छै ने। ओकरा देखार कर ल, बुझला कि नहीं? लेकिन आरो झाँपि पोति के रखबी तब ने ओ कहतै, प्रशंसा करथिन। हाँ। ठीक छै बाबूजी। तें दुआरे तोरा बुझे के चाही जे के गो तोरा जे है घर वाला हम के लियौ। पाँच पाँच गो के लिए, लेकिन पाँचो जे है तोहर मांग छुए से पहले टिंगा बिदोर फुलबरिया चलि जाइ है। आ ई छठा दुल्हा हौ, चुल्लूपुर के चुल्लू जिम्मेदार, बुझले? ताहि दुआरे पूरा होश हवाल में रही है। देखी देखी देखियो बगलिया के। बाबूजी। ये कथी ले तू कोने लगल ही? हम चलि जेबै ससुराल तऽ अहाँके खाना बना कऽ के खुआत बाबूजी? देखियो देखियो, ये बताइया, तू बेटी भऽ कऽ जन्म लेली हन तऽ यही नहीं कह तोरा जेही के हौ दोसरा घर क्या दिन रहबी बाबू के देहरी पर? आँय, कहने छी जे छै इएह जे अब शगुन वाला बात तू बजै छै तऽ मर्दबा ओतै पर टिंगा बिदोरि दै है। आँय, ई सब बात तू नहीं बात हंसी खुशी से ना जे हलल फुलल के तोरा भऽ जाउ बियाह शादी। अच्छा। हाँ। हमरा शादी हेतै ने? ठीक छै बाबूजी। पूरा होतौ शादी, बुझला? हाँ। जो जो घर में ना। देखियौ, अखन तक हमर साढ़ुओ नहि एलै हन। साढ़ू, हेलो। हाँ, हेलो। यौ साढ़ू, कतऽ यहाँ टाइम लगा देलियै सरकार? हे साढ़ू, हम नहीं आबि पाबियौ सरकार। अरे, अहाँके तऽ कहने रही जे बेटीके बियाह हम जे मतलब ठरसगाइ कऽ रहलियै हन। हे सरकार, सुनू ने, हमरा समस्या भऽ गेलै एगो। कथी कथी के समस्या भऽ गेल? हाँ यौ, भुल्ली महिष नहि छलै हन? हाँ हाँ हाँ। उएह रातिमे बिएलै हे, पारी बच्चा भेलै यौ साढ़ू। पारी बच्चा भेलै? हे, नहि एबै, जर नहि खसलै हन महिष। हम नहि, हे हे हे, हम नहि आबि पेबै आइ। जर खसा कऽ तब आबू ने। नहि यौ, जर नहि खसलै हन, हेमोपैथी के दवाइ देलियै हन, महिष छटपटा रहल छै साढ़ू, हम नहि आबि पायब आइ। देखियौ देखियौ, कथी लए अपने के साढ़ू कहलियै? हे, आँय? हे, एक मौका दियौ, केनाहितो कऽ अहाँ निमाहि लिअ, आगे फेर देखल जेतै, कोनो काज हेतै तऽ हम एबै साढ़ू। अच्छा, ठीक है, ठीक हाँ, है, ठीक। राखू। आ जेहन कहू तेहन। देख, राखू राखू। हुसना हाँ आब जे बात भेलो से भूलि जइहें आइ हमरा बियाह होइवला छै की कहली नहि आब तोहर हम नहि रहलियौ हमर बाबूजी आइ दूसरा शादी करै छथिन कहलखिन कि जे नहि कतहुसँ बात करिहे आब हम नहि तोहर छियौ I love you फुसना। हाय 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 इधर आ, इधर ही आ। गाय केकरा से तू बतिया छला गे? ककरा से बतिया छला? बाबूजी हमर सहेली छलै। सहेली छलै? हम्म? अखने तू फुसना फुसना कोन छला छलै गे? कोन छला छला फुसना? बाबूजी आय छलै इसकुलके। बाप रे, ये तऽ हम तऽ चाहै छलियै जे तोरा कोनो लड़का से जे सेटलमेंट भऽ जाओ, जे शादी तोरा कऽ के जे लऽ जाय, लेकिन चोट्टा सब कहाँ तोरा हाथो थामे लए अबै हौ? आँय, ओकरा बियाह झूठे फूस के तू खेल में रहै छै। ओकरा बियाह भऽ गेल छै। बियाह बियाह भऽ गेलै? हँ। बाप रे, गै तऽ बियाह जब भऽ गेलै तऽ ओहि छड़ा के पिछाड़ी तू किया धयने छी? आँय, तऽ हमरो आइ बियाह हेतै ने बाबूजी? बुझियौ के बियाह तोरा की होत? तोरा तऽ कर्मे हौ बाम, कर्मे बाम हौ। पाँच पाँच गो दूल्हा कऽ देलियौ लेकिन एको गो नहि ठहरलै। आबिते मतलब मांग छुअ से पहिले बेटा रास्ते में टींगा बिदोरि दै है। आ ई छठा दूल्हा कऽ रहल यौ हन, बुझले? दोबारा फोन नहि आबे के चाही ओहि छाना के। ठीक छै बाबू। बुझले? जाओ। बुझियौ हम कतौ सेटिंग करवा रहलियै हन आ ई जे है दोसर सेटिंग अलग से करा रहल हन। देखियौ अखन तक जे है पंडीजी नहि एलै। हेलो। हेलो पंडीजी। हाँ जजमान, के बजै छी? अरे हम बजै छी ढोरायपुर के ढोरबा, अपन बाबू के बेटा। हाँ हाँ बाजू, की बात? सरकार अबियौ ना, दिने देखा ना से विवाह होतै। अरे दिन के किया, हाँ रात के नहीं होय कन? नहीं बुझलियै रे, ई हमरा बेटी के छठा बियाह है, तै दुआरे उ बियाह नहीं जे मरबा गाड़ि के होय है, ई भेलै ठरसा गाय। मर्दाबा थारे थारे एतै आ हमरा बेटी के मांग भरि के आ बोलेरो में बैठा के लऽ के चलि जेतै। यौ सरकार, अखन तऽ हमरा कनि दोसर ठाम जाय के छलै। अहे, सरकारी इमरजेंसी विवाह है, यहाँ जे तुरंत अबियौ। अच्छा ठीक छै, जल्दी आउ। स्नान कऽ के आबै छी। आउ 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 सरकार, देर नहि करबै, यहाँ में विलम्ब है। हाँ हाँ हम स्नान कऽ के आबै छी। एतऽ पूरा तैयारी केने छियै। केने रहू तैयारी, हम आबि रहल छी। ठीक है ठीक, राखू राखू। अच्छा जी। बाबूजी तैयार छै ने पूरा? तैयार छै, लेकिन गजरा आनि दिअ ने, बियाह में गजरा लगबै छै। बाप रे, गे आलू लाबियै कि प्याज लाबियै? हमरा दोसरा न काज भेटल है कि गजरा या टीका के बारे में हम जनबै? तऽ फेर हमरा जयमाला हेतै तऽ पीछा भी गजरा रहैके चाही ने बाबूजी। आब नहि खरीदेतौ, जे खरीदा गेलौ खरीदा गेलौ, अब एतने पर तू रह, बुझले? हमरा बतहिया सहेली कहीं सबके के। गजरा लै रहै। देखियौ समझ के तऽ फोने नहि केलियै। हेलो। हाँ हेलो समझी। यौ सरकार फोन किया नहि उठबै छलियै? मैं देखियौ टावर नहीं होत, बुझाइए टावर छोड़ैत होतै तें दुआरे नहीं लगै छै। यौ सरकार, हाँ 2 घंटा से अहाँके गाँवमे बौआ रहलियै हन। बौआ रहल छियै? है किम्हर अबैके छै, रास्ता नहि भेटै छै। बे देखियौ, अरे यहाँ जे है जखने जे है गांव के मुंह पर एबै ना, आबि गेलियै गाँवे के मुँह से फोन कऽ रहल छियै। आ तऽ बायां बगल जे है घुमि जाउ ना, बायां बगल ट्रांसफार्मर है बायां में, ट्रांसफार्मर। ट्रांसफार्मर है ना? हाँ। ट्रांसफार्मर के बगल में जे है हाँ। अथी होतै कदम के पेड़ दू जाऊआ। ए महाराज, ओहि बीच में रास्ते जाम है पूरा। नहीं। गाड़ी हमर टेम्पू केना एतै उम्हर यौ? टेम्पू अहाँ कदम के पेड़ के वएह कात राखू। अच्छा। हाँ, ओ कदम दोकाना वाला जे है दू जाऊआ, ओहि बीच में है मूड़ी घुसिया के तब आबू अहाँ। यौ सरकार, मूड़ी फंसि जेतै कदम के बीच में, कहाँ जाय वाला छै? देखियौ अरे वएह माहे नहि अबै है लोक सब आबै जाइ है। ए फँसि जेबै सरकार, धोधि हमर फँसि जेतै कदम के बीच में यौ। आय? धोधि फँसि जेतै हमर। अच्छा यहाँ करू, पोखरी के ओहि भीड़ पर माहे आबू। अच्छा। हाँ। जिम्हर लाश जरबै है। हाँ हाँ, लाश जरबै है। हाँ। आ पपीता के दूगो पेड़ होतै। हाँ। ओतै माहे जे दायाँ भऽ जायब। ठीक है सरकार, हम अबै छी, इंतजार करू, बस पहुँचै वाला छी। हाँ ठीक है, ठीक। पहुँचै वाला छी। ठीक है। हाँ। आ ओतै पर उ जे है पान के दोकान है, पूछ ले, बुझली? हाँ, ठीक। ढोरबा के घर कतऽ? ठीक ठीक सरकार। ठीक है ना। एकटा रहै तब यजमान ने। छियै। पंडित जी। हाँ हाँ। बड़ा यहाँ विलम्ब कऽ देलियै, सवेरे कहने रही अहाँके। अरे की कहिए, स्नान करे में कनी देर भ गेलै। बैसू बैसू। हाँ। बैसू। हाँ। चलू, लड़का सब आयल है कन कि नहीं? लड़का तऽ अखन रास्ते में है। हाँ। बुझलियै, हजमा चौराहा पर आबि गेलै हन। आबि गेल है मतलब? हाँ हाँ, रास्ता में। देखियौ, अखन लड़को तक नहीं पहुँचले आ हमरा कहै छै विलम्ब भऽ गेल अहाँके। अहाँ तब तक विध व्यवहार के सामान पूरा तैयारी रखबै ने यौ, की सब चाही की नहीं से। हाँ हाँ। हाँ। अच्छा ठीक छै, ठीक छै, तऽ आगे के विध करू। चलू लड़की सबके बजाउ। आ बैठा गे। हाँ बाबूजी। विवाह शादी वाला सामान वाला चंगेरा बाहर निकाल आ एतऽ बैठ। यजमान। हाँ। लेकिन ई न समझ में आबै है के अहाँ दिन देखार विवाह किया बेटी के कहि रहल छियै? हाँ? यहाँ बात तऽ सोचे वाला है, बहुत बड़ा सवाल उठा देलियै। हाँ। की कहू बाबूजी। सरकार। लिअ। नीचा में राखता। की पंडित जी कहू एलखिन। अपने के गोर गोर लागना। लागै छी आ पंडित। खुशी रहू, आनंदी रहू दाय, आनंदी रहा। की कहू, ई खुला छै नी, कोन नक्षत्र में जन्म लेलकै कोन नक्षत्र में नहीं से नहीं जानि। हाँ। पाँच पाँच गो बियाह केलियै, लेकिन एको गो मनसा एकरा पर जे है नहीं टिक पबै है। से किया भागि शादी जाइ की? लगाय अबै छियै आ जखने बाराती अबै के दिन होइ है, बुझलियै? हाँ। कि रास्ते में जे है टींगा बिदोर के फुलबरिया चलि जाइ है, बुझलियै? से किया यौ? अरे अबिते माता जखने बाराती अबै है कि ओकरा एक्सीडेंट भऽ जाइ है। अच्छा। बुझलियै? अब की केना है ई की नहीं से नहीं जानि। बाबूजी। हाँ। सब चीज ले लूँ, आब कखन बियाह हेतै? चुप चुप, तखन होतै। तोरा खातिर हम जे एतऽ बिजी भेल छी भिनसर से। आ फोन आयल, फोन आयल ककर है? पाछू मर्दावा के जे है। फोन उठाओ, ककर है कन देखियो। मंगरुआ के है कन, हमरे गांव वाला नहीं है से। देखियो, बात करू, बात करू। हाँ। हेलो। हे। कक्का कक्का। हाय, के की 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 है रे, की है? हाय रे, कथी ला सिरसिराय छै तू? सोमट के की की भेलै सोमट के? लग गेलो। अरे सोमट के की भेलै? लग गेलो। कथी लग गेलै? धक धक्का। धक्का लग गेलै? बाप रे, सोमट के धक्का लग गेलै रे, बाप रे बाप। टांग बिडोर के मर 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 गेलै। मर गेलै? बाप रे रे, हमर मेहमान केहन है रे? दूल्हा दूल्हा दूल्हा। अरे जल्दी बाज ना, की सुसुआइ छै? दुल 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 दूल्हा। की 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 भेलै? मर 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 गेलै। राजा हो राजा, करेजा में समा जा हो राजा, अब हम केना रहबै अहाँ बिना यौ राजा, राजा यौ राजा। यौ जजमान, यौ। यौ पंडित जी, यौ पंडित जी, हमर यौ राजा कतऽ जजमान। चलि गेलै? की कहै छी यौ पंडित जी? शुभ काम में अहाँ सब कन्ना रोट कऽ देलियै। आय, की बात है यौ की कहू पंडित जी यौ। अरे शुभ काम में लोग कानल नहीं जाए कन देखो तो खुशी के दिन में लोग काने है कन राजा करेजा में समा जा चुप आ, चुप आ, चुप ला। एक तऽ तोतरा आवाज आय पूरा बातो के नहीं बतिया के हमरा ठीक से कहलक आय ओ आधा घंटा में एकटा बात के क्लियर करै है की कहै छै सुसुआ के बदले कहलकै कक्का लाग गेलै धक्का आब धक्का कथी में लगलै समझी के से नहीं जाए ओ बस में लगलै कि ट्रक में लगलै पूरा फसिया के जे उछड़ा नहीं कहलकै मंगरुआ अच्छा जजमान तऽ हम चलै छी कथी लए मरल आदमीके अहाँ उपटै छी अहाँ ई सब राखि जाउ सरकार अहाँ कतऽ जेबै अरे- बैसू ने पहिले अरे विचार- छुतका भऽ गेलै तऽ आब केना विवाह हेतै एहि सबके राखि जाउ सुन सुन पंडीजी अहाँ नहि बात बुझै छियै अरे देखियौ जजमान हमरा दोसरो ठाम जाइके है एकर अहाँ कथी लए अहाँ जाउ ने अहाँ पहिले बात के बुझियौ की भेल हमर बेटी के पाँच पाँच गो बियाह लगेलियै से तऽ अहाँ कहबे केलियै मांग छुए से पहिले मर्दाबा मरि मरि गेलै बुझलियै हाँ, हाँ। आ ई छठा बियाह जे लगेलियै चुल्लूपुर के जिम्मेदार से सेहो बेचारा जे बुझाइए उलटि कऽ मरि गेलै बकरी भीड़ पर हाँ हाँ आब सरकार हमरा बेटी के बियाह कोना हेतै से विचार करियौ बुझली अरे- अहीं पर सब बात हम छोड़ि दै छी अरे तऽ हम की करियै हमरा कोन जरूरी है आँय अहाँके बेटी अहाँ करैत रहब हमरा जा दिया दोसरो हाँ पंडित जी पंडित दोसरो जजमान के देखे के है ना नहि बुझलियै की कहलहुँ कि अहाँ जे करबै से होतै होतै ने किया केला से ने होइ है अरे हम कथी करू अहाँके आँय हे पंडित जी अहाँके हम गोर धरै छी हाथ धरै छी हमर बेटीके हाथ अहाँ धऽ लिअ ई की बाजलू हाँ ई हाँ की सरकार। बाजलू आँय हाँ सरकार अहाँके विचार है कन से हमरा बेटी से अहाँ बियाह कऽ लिअ हाँ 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 ना। बुझि गेलियै बात ना किन्नो नहि भऽ सकैया नहि नहि पंडित जी ई बात करे पड़तै अपने के बुझ अहाँके सब बात हम कहिए देली ना बाबू नहीं है हमर बेटी देखै छै सैं के खातिर बिलल्ला भेल है बाबू अरे किन्नो नहीं है की एला हमर बियाह कखन हेतै बाप रे के होतौ कपार कपार होतौ सब मर्दावा के तू खा गेली आ इहो जे छठा अबै छलै शैम्पू लगा कऽ टेम्पू में सेहो उलटि कऽ जे कहाँ दुना चलि गेल कपार होतौ बियाह कुछो नहीं बाजी है पंडित जी के जोगाड़ लगा रहलियै वहाँ बुझली पंडित जी से बियाह करबै हाँ पटियाबै छी ओकरे कहीं हाथ थामि लेतौ तऽ बेड़ा पार भऽ जेतौ पंडित जी हाँ जाय दिया ए अहाँ नहि जइयौ कहलहुँ कि अहाँके हम हाथ पैर सब धरै छी हमर बेटीके एगो अहाँ सहारा छियै सरकार नहीं किन्नो नहीं भऽ सकै है एकर जाय दिया पंडित जी पंडित जी अहाँ बात के जे स्वीकार कऽ लियौ जजमान हम जजमानी करबै लए आबै छै कि हम विवाह करै लए आइए हाँ नहि हमर बेटी लोक हमरा की कहत से ओ जजमानी करै लए गेलै तऽ विवाहे कऽ के चलि एलै बेटी हमर हेहर भऽ रहलै हन सबके सिया देखै तऽ बेचारी के सिहनता लगै है सरकार अहीं हाथ थामि लियौ हमरा बेटी के नहि तऽ हेहर भऽ कऽ भऽ कऽ अथी फाड़ि कऽ कोने लगतै बुझलियै अरे कहै छी ने एक बेर कहलू ने हमरा बस के बात नहीं है ई सब हम विवाह नहीं कर देखियौ कोने लगलै कोने लगलै बात के जजमान की कहू अहाँके दू गो विवाह हमरा भेल चुकल है कन आ ई तेसर के लऽ जेबै तऽ हम कतऽ से एकरा रखबै की होतै की होतै रे उ दू गो रहतै तऽ तीन गो कहलू ना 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 बता छी राजा दशरथ तीन तीन गो केने रहै बियाह आ यहाँ कऽ लेबै तऽ कोन बात भेलै आँय? दू गो है से हमरा एते झंझट है एखन आँय चौबीसो घंटा टेंशन रहे एखन ओकरा आ पर यहाँ के कोन कमी है दूध दही फल फ्रूट के दुनिया के रहे या भंडार कियाकि दान दक्षिणा में बराबर भेटैत रहे हमर बेटी वएह में जे लूट बटोर के खा लेते हे बात के जे यहाँ कबूल कऽ लियौ ठीक छै तऽ अहाँ कहलू प्यार पकड़ि लेलू तऽ कोइ बात नहि ठीक छै दाय हाँ बाबू। माला उठाबा माला उठाबा एकटा दहक हिनका पंडित जी के हे हे ला लो पंडित जी है लेकिन अहें बात पर हम कर रहल छी शादी हाँ करबै नहि तऽ अपने सब तऽ छियै जे समाज के पैत रखने छियै चल चल हे लेकिन जजमान दोसर गोरा रहिते तऽ हम नहि करितू आब अहाँके बेटी है ताहि दुआरे हम कऽ लै छी। की करबै की करबै? हाँ मांग भरि दियौ। दाइ हाँ बाबूजी। आब जा पंडीजी के हाथ धो ल आ एकरा संगे हिनका घर चलि जा तू। आइ दिन के बाद बाप से नाता तोरा टूटि गेल। बाबूजी अहाँ अपन ख्याल रखब और समय से खाना खायब। जो अपने हम जी। दूगो रोटी पका ले। ससुर जी पंडित वन मनामा आ, हमरा बेटी के कोनो तरह का नहीं दिक्कत हुए देबैयो पंडितवा ने मानामा। दूध एक सेर का जे है रात का एक सेर के दिन के यहाँ उठाना लगा देबै, बुझली? ठीक छै, गोर लगै छी। जाओ जाओ निके लाले वंश के उत्पन्न करू। जा जाइ छी। जाओ दाइ चलू जा। धोती छोड़ ना, नमान के धोती पकड़ आ जो निके लाले रही है भुटवा मर्दवा पर आ जे जा कहतौ से बात के मानी है। जा जाओ देख लेलिए सब्सक्राइबर बाबू। आय हमर बेटी के जे है कुंडली में से लिखले नहीं छलै। ओ तऽ कहियौ शुक्र मनैयौ जे पंडीजी ओकर हाथ के थामि लेलकै आ लऽ कऽ चलि गेलै। आ केना केना कऽ लेहोरा केलियै, गोर दाढ़ी पकड़लियै, तब जाकऽ पंडीजी तैयार भेलै। नहीं तऽ ओकर जे है किस्मत में लिखले नहीं छलै घर पर। अरे रे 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 जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल या मिथिला कॉमेडी सेंटर तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?